अरे सार ले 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 सार नहीं तर हम जाइ छी लवर से भेंट करे कि तू रे सार ले सार ले तो हम सार हमरा से बेसी तोरे राज्य खुश ओते हैंडसम केला बनै छी रे तो हम कथी करी हमरा कपड़ा लता है तो हम पेरू नहीं वही के पैसा लै छै सर हाय कपड़ा हो तऽ कथी सर हमरा से पैसा लऽ लऽ के तू कपड़ा सियबै छै हम सर भिखारी भेल जाइ छी कथी बुझै छी तऽ कथी हम कहाँ लै छियो तू नहि लै छी रे नहीं कहते आँखि बैठ जाए कहीं ना आँखि बैठ अब जाए से केला कहियो तऽ झूठ केला बजै छै सर तो सीआईडी छियो तो लेबो नहीं सीआईडी से तऽ मतलब कथी ओते घूस खतै ओते घूस खते सुन बैठ हाँ कथी भेटे जाइके है कोन वाली से कोन वाली से दुनू से तो जाके हा तो जान हमरा कत कहै छ नहीं ना अब कहली तो अरे, सुन तऽ सुन तऽ हम कहै छियौ कथी हमरा बारे में तोरा सिवा केकरा मालूम है ओकरो दुनू कोई के न मालूम है हाँ है मालूम हाँ। आ तू जे ना अरे तू हमर दोस्त से के की छै से कहता दोस्त छ तो कथी वो ना डटबह केना माटि लगेला है भुइयाँ में से हम नहीं जेबो देखिए अर्जुन है कैला खिंचाइ छै रे कैला खिसिया छी केना मार लागो तोरी के तऽ मारलियो तऽ हमरा तोरा तऽ चलै छी तऽ चलै ओ छी। हमरा कखन तो गाड़ी पड़ि दै छै कखन तो रेक कहि दै छै तऽ हम खिसियाइ छी हाँ, तऽ ओना अपना मारबह अरे अपना दुनू के पार्टनर छै यार केहन बात करे छै यार तत यार तू मूड खराब कऽ दै छै यार टाइम भऽ रहल छै कि हमहूँ कनिका यार चल तब पैसा देबह अरे सर खाली हमरा से तू पैसे लेबी रे ओहि दुआरे तोरा पे पीत लड़ैया कते कहै छियो एके सौ रुपया तऽ कहै छियो अरे तऽ तू जाय बेरी समाद पुंगाबे जाइ छै कुछो करे जाइ छै ओकर समाद लऽ के अबै छै तऽ तू हमरा से टैक्स लै छै हाँ जाइके तो छो तऽ जा आ नहीं तऽ नहीं जा तऽ सौ रुपया देबो तऽ जेबो ना नहीं जेबो हम हे, ना है रुपया तो चल जा चल जा दोसर दिन पार्टी चलतै बात बुझ ना दोसर दिन चलते है ओहिया हाँ तो दोसर दिन चलते वो नहीं बुझी छी हम सुने ना चल ना तू रह जी तो निक लगे हम मालूम है हमरा से बेसी तोरे खोजित रही जो तो खोजित रही तो हम बंठा का है है धर तू कतौ छोड़ से ना, कुत्ता अभी सुन चल ना उठना बात बुझ देबो देबो तोरा देबो कखनी अरे देबो ना यार पैसा होई दे ना आँखि बेटे आँखि बैठे माई जे अथी ना धान बेच के हाँ। तो तोरा देबो सच्चे साँचे चल चल। कते देर तखनिए कहलकै आबै तखनी तक नहि आयल छै कते मुश्किलसँ आबै छै घरमे बोलैत रहै छै आना। एलैया हाय हाय एते लेट कैले लगा देलियै हाय भाभी हाय सार पागल एते लेट कैले लगा देलियै आ, बड़ी देर से इंतजार करै छी तब कथी फेर झाड़ा फिरा लगले भाभी हाँ, चुप आइए हाँ हम किन देने से वाला है पेन के आयल छी हाँ वएह छी कहू ना आ हमर चॉइस वाला चप्पल तू किनका देर चुप रहबे ला आँय? करो गप ओनी चल जियो अहिए रह ना एना कर जो ये रह बतियाइ छी तऽ अरे केना ठीक है और सब सुनाउ ने। ए बाप और रे सब बाप। कथी सुनाबी मालूम है हाँ राति के तऽ अहाँ सपना में आयल छलियै सपना में हाँ। भाई हम तऽ नहि गेल छली कसम कहै छी अहाँके क्रिया सपना में आयल छलियै ए सपना आ में एतेक छोड़ू ने हम नहि कहब है छोड़ू है कहू ना अरे जते तंग अहाँ अभी करै छी ओतबे तंग रहली सपनो में करी ओ तऽ ओहिने आब एते तंग करलू ने ताहिसँ सपनो में चलि जाइत आब हमरा तऽ की कहू बाते छोड़ू ने बाते छोड़ू ने तऽ कहबे कथी बाते छोड़ू तऽ अरे एकरा जे कहैत रहै छी चल चल एकरा बिना तऽ हमरा बढ़िया लगी नहीं है तऽ ई सार बनठा तऽ रहै छी खाली चुप न तू बंठो के एकटा बंठी खोजि दियौ आब से छोड़ रहब अहाँके बहिन तहिन हैं हम अपन बहिन से कहि कहि लगा एक बात कहू दोसरे खोजि देबै बंठा के बंठी अथी डेटिंग पे चलती ना कहियो डेटिंग पे घूमा हमहूँ जेबो हो देखी अरे तऽ तू सब देखियो नहीं जेबो नहीं लऽ जेबो हाँ लऽ जेबै एकरा बिना केना मन लागतै लऽ जेबै लऽ जेबै ए, लऽ जेबौ लऽ जेबौ। कहलको तऽ हाँ लऽ जेबै होतै भैया आय कहली अही बात पे एगो फोटो खींच दियो बड़ निमन लगतो ए, हाँ, ले भाभी घीच ना। बड़ सुंदर लगी ना ले घीचू घीचू चली घीच लोगो देखते ला। ये नीक से घीचब। भऽ गेलै। आ कनि पकड़ के, पकड़ के, हाँ पकड़ ना। घीच ना जल्दी। हाय। हाँ भऽ गेल। भऽ गेलै। देखियो, देखियो, देखियो। देखा दे छो, रुक ना, रुक ना। हे या, हे या, निमन है ना? गजब है। हाँ, बहुत नीक फोटो। एकेटा है, एकेटा। अरे आय। सारे वीडियो के लगे तू रे हाय आय। वीडियो के छोड़ लगे न दूध की भऽ गेलै, रहतै मोबाइले में, छोड़ू न। टिकटॉक बना देबो। टिकटॉक बनबै, टिकटॉक बना के ए। हाय, नहि बनायब। टिकटॉक बनबै। देख लेतै। और सब कहू ना। और सबके तऽ फिर लेटो होइ छै घरमे। बोल। एते जल्दी जबै? कहलियै मायके खेत जाइ छी कहि कऽ। तऽ एना करू। कथी? काल्हि खनी शनि है। काल्हि अहूँके छुट्टी है। हाँ। हमरो, हमरो। गोरा तऽ सार छुट्टिए रहै छै खाली। देखी फोन। बाप रे। हौ। हम्म? वही वाले के फोन अबै छो। कट कट सर, कट कट। कथी फुसुर फुसुर करै छै? नहीं। कथी फुसुर फुसुर करै छै? ए, फुसर फुसर ना, ई सार पार्टी खाए लागी एतबे। ए, पार्टी खाइ लए? हाँ। तोरे पार्टी छै, चल ना। ओकरो पार्टी छै? हाँ। होते, अहाँ निकलू ने तऽ काल्हि खनी मिलै छी एहि टाइममे। हेतै। होते, निकलू निकलू। हेतै, जाइ। निकलू निकलू, बाय। Bye. Good night. Good night. See you. कौन लो? उठाबो ना, उठाबो ना, रुक ना। हेलो, कथी कही रे, कथी कही? कौन अबै छै? झाड़ा फिरा लियो। आबै छी, आबै छी। ई अर्जुनमा लेट कतऽ कतऽ छी अहाँ? आ ठीक है, हम चलि एली, चलि एली। आब ओहिए रहू कनि। ना ना ना, हम चलि एली, चलि एली। ई हम अबै छी भाभी, जल्दी। रे सहारा है तऽ फैसो जैती। चल चल। पर हम लेटे रहे, जहिया आबै छी तहिया हमरे वेट करऽ पड़ै। कहियो जे शौक से रहती वेट करैत, फेर बुझा फोन लगाबऽ पड़तै। हम चिन्ह लेली अहाँके। हाँ, अरे रे बाप, कैला खिसियाल छी? भागो हमर। सर, रुक ना, किनका उमर जो ना खिसियाल है। हम जाइ छी घरे। रुक, कैला खिसियाल छी ये? हमरा नहि बजाउ, जाउ। भाभी हमरो से खिसियाल छै? जाउ, अहाँ तऽ जेबे करू। अहीँके मोनमे फोन केलियै ना, लेकिन एको बजे नहि उठेले। जाउ उम्हर से, दुनू जोरे न बतिया। एक बात कहू, अहाँ जे खिसियाइ छियै, खुदा कसम लाजवाब लगै छै। खुदा कसम लाजवाब लागै छै। सुनू ने, कहलियै बड़ी देर आयला भऽ गेल। हम एहिसँ अहाँके अहाँके फोन केलियै। अरे हम तऽ अपना दुनू के डेटिंग के प्लानिंग करे में टाइम लागि गेलै। नहि रे, पूछ लियौ एकरा से, है कि नहि रे? हाँ, उहे कर छली कि। अहाँ कैला खिसियाइ छी से पूछू। झूठे के। सुनू ने, कहै छी नहि खिसियाउ ना, सॉरी। एक बेरी हँसि दियौ ना बढ़िया से, औरो बढ़िया से। गजब लगै छी आप। आइए। आप भी ठंडाइल। कतऽ डेटिंग के प्लान बनाबै छलियै? सिर्फ बजटिंग के लिए आ जगह तऽ यहाँ चूज करब ना। हमरा विचार से कथी है? कथी? पिकनिक मनाबऽ चलै छी तीनू कोइ। हाँ। ए, अब सब जगह एकरा जनाइ जरूरी है? अरे नहीं लऽ जेबह। तोरा जनाइ जरूरी हो रे? कथी? नहीं, हम लऽ भाभी जेबै। कही तो। हाँ, हम वाह, ठीके है। वो न जती तऽ कोन जरूरी ताने के? लऽ जायब। हाँ। लऽ जायब तू- की? हाँ, जायब। केला तू गल पकड़ै छी रे? कथी लऽ अथी करै छै? देखी नहीं छो। तीनू कोइ, तीनू कोइ चलब। देख वो कातो। हाँ ठीक, एने कऽ तीनू कोइ चलब। आ प्लान बनाउ, कतऽ चलै छी? दे मौका, छोड़ दे ना। चुप। ए, झगड़ा करत हमही चलि जेबै। हाँ। रे छोरा रे, देखबी तो। ये मत, ये मत आउ, ये मत। कते के प्लान बनाबै छियै? तू हमर काथो। हम जाइ छी। रे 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 रे। आ खिसिया जाते तब अथी न बातो न करा देते हैं। अहाँ सब तऽ अपने अरे। में झगड़ा कर देबै छै। बात करो ना। ठीक है, जब तक के प्लान बनाओ। आ तऽ चलै छी। हाँ। कतऽ? कथी कहै छै, बंदीपुर ले नहीं हो, कथी बाबा ताल। एकदम गजब आइडिया। हाँ। दिमाग है लेकिन यहाँ के पिकनिक। हाँ। पिकनिक एरिया है ना वो। भाभी, एगो बात कहू? कहू ना। अहाँ पर ई लाल कपड़ा बड़ सुंदर लगैया। अहाँके एगो भैया फोटो खींच दो। ठीक है खींच दे। हाँ। ए अल्ले कनी भैया ये ये हाँ। हेलो। है रुका दा। हाँ भऽ गेल। आय एगो औरो घीच ना। एक और रुक जा, भऽ गेल। है एगो और एहिमे घुम ना। भऽ गेल, आब तू खींच। तोरी के घिचबा के। हाँ घीच दे। एना खा रहू। हाँ, के खिचाबै छी। ले घिचा। घिचबा कि नहीं? धरते भाभी। मारबू तोरा हम। ये यार हाँ खा रहू। छोड़ दो, हम जाइ छी लाबे मोबाइल, हम जाइ छी घरे। ले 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 भाग रू चल। एगो आरो ए, घिच। भऽ गेलौ सार। एगो आरो। ले ले भाग रू चल, ले ले जाओ। सुनू ना, हम जाइ छी, हम पुगि जाब तऽ फोन कर। हाँ होते जाओ जाओ। अपना सब चल ना। अरे सार ओते सेट सेट के तू फोटो केना खिचबी रे सार? तोरा मन में कथी रे सार? हाय तोरा मन में कथी रे? हम लव करै छी कि तू लव करै छी रे सार? हाय तऽ भाभी ओना भाभी तक मतलब कथी रे सार? भाभी भाभी कहै छै सार, तू चांस मारै छै देखबी तो सार। नहीं तर सेट सेट के फोटो खिचबिए सार, नहीं तर हम जाइ छी अपना ओहिने घरे। फ्री के पैसा लै छी रे सार। हाय कथी पूछि रे सार? जाइ छी हम घरे, हमरा से पंगा लेला है ना बहुते भारी पड़तो। आई के बाद तोहर रिश्ता हमर रिश्ता कतू नहीं। जो ना तो सार किया नहीं? देखबी तो सार, देखबी तो। तो किया नहीं? जो ना भारी पड़तो। सेट सेट के फोटो खिचबे रे हम बेसी दूर छै सार, भारी पड़े तू करा बते कथी हो तू रे सार बन ठान। कथी भऽ गेलै अर्जुन के जे एते धरफड़ी में बजा लेलकै? इहे तऽ 2 घंटा गेला भेलै हमरा घरे। माइयो सब कथी सोचते? हाँ कथी ला बजेलै एतबे देर में से कहू अहाँके? भाभी भैया बहुते जरूरी काम छलै। कोन जरूरी कहू ना? कहलिए आइ दिन से भैया के नाता तोड़ लू। कैले ओहन बात बजे ओहन बात? देखियौ बड़ खराब आदमी है, रुकू ना हम देखा दै छी। या देखियौ। गै माय गे माय, ई छौड़ी के है ये? चिन्ही ने के कर क्या। गै माय गे, कते शर्ट के फोटो खिचैला होता ना के है छौड़ी? भैया के लवर है। गै माय गे, आ भैया के लवर है? हाँ। बाजार खर्चा के तब फोन रिसीव करते नहीं रिसीव करे। आई के बाद अहाँ भैया के कह देबै जे हमरा नहीं टोके के लागी, बुझले कि? हाँ अहूँ नहीं टोकब। आई के बाद चलू ना। हट ना। कैले एते अथी में बजल के क्या नहीं गेलियै? कथी काम छै अर्जुन के समझ में नहीं आबै छै, घर में बोलबो करते। भाभी। हाँ। कहलिए भैया के आइ दिन से नहीं टोकब। कैला? खराब आदमी है वो। खराब आदमी है? हाँ देखियो की कैले है भैया, देखियो या। आए अर्जुन, ई के चीज छोरी? भैया के लवर। लवर? हाँ। गई में देखियो तो बदल केना खसुआ। चिपक के फोटो खिंचेले देखियो। तब हम कहैत रहै छी भेटै लए आबै लए तऽ नहि आबैत रहै छै। बड़ खसुआ के आइ दिन से कहि दियौ ओकरा नहीं बजबै लए। हाँ नहीं बजाए, बड़ खराब आदमी है वो। उ बड़ खसुआ के देह पर तऽ हम थुकबो नहि करबै। नहीं थुकब। घिन लागै छै हमरा ओकरा से। देख लियौ, कहि दियौ नहि बजबै लए। हाँ। भेटतौ तऽ। कथी ला बजल खसुआ फेर बजल के हमरा और फुटता? हाय। उ दूरे रहो हमरा से। अरे बा। कथी रे बा? कथी भेल अहाँके? जब हमरो छलियै एकटा गर्लफ्रेंड बनेल आ दसो गर्लफ्रेंड बनेले छलियै। के एहन बात कहिए के कसम? एहन प्रूफ हम देखा देब अहाँके। अहाँके क्रिया देखा दे प्रूफ। अहाँके कसम। देखा प्रूफ। अरे प्रूफ देखाउ तऽ एहन को बदल खसुआ हम की की न। अरे ई भइए न सकैया। तोरा ओते खराब अहाँ लड़का के नहीं देखले अरे छियै। अहाँ सिवा हमरा दिल में कोई हेबे न करे। तोरा दिल में त के के हो जा अरे। हमरा नहीं। देख देख, ई के है? के है ई? ई करिया के है? हैं? ई की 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 केला के गाछ कतऽ है? ई फोटो केना चलल ये? केना कसम कऽ? हम एकरा नहीं चिन्है छी। आके बैठे। आँख बैठे। आके बैठे। आई के बाद हमरा अगर टोक ले, हमरा मन में फोन आइलो तो खुंडी खुंडी कटवा दो अपना भाई से। रुको ना। तोरा सन छे, तोरा सन के लड़का के ई औकात रह पड़ले, बुझले कि ना? ई एहने रह पड़तो। चल हट। सर संसार अर्जुन के कमा ले बाबू, छोड़ के चल गेले। कोनो बात नहीं, एगो तो चल गेली, एगो तो है ना। अब तेरी के साल एगो तो हमर दिल जा। कथी ले बजल के? कथी काम छै? अरे अहाँ के नहीं बजबी तऽ केकरा बजबी हमसे कहू तऽ? कोनो जरूरत नहीं छै, आइ से बजबै ले बिसरि जाओ। अहाँ के कथी भेल? कैले वाला बात करै छी अहाँ? कैले बात करै? अहाँ हमर जान छी। हाँ। अहाँ हमरा पूरे दिमाग में रहै छी। अहाँ के हाँ। देख के हम उठी छी। अरे यहाँ के नाम लऽ के सुतै छी, यहाँ के नाम लऽ के उठी छी। हाँ। हरदम अहीं छी हमरा माइंड में, दिमाग में, हर जगह। कैला अहाँ एना बात बजै छी? हमरा भाग दोसर नहीं आबै छै, कसम कसम अहाँ के क्रिया माय मर जाए अहाँ सिवा कोई नहीं है। अगर खसुआ हम मरबो तो तोरा जेबे की करतो देखे त कथी कथी? रुक ना, कथी देखा कथी दे, देखबै क्यों? छियै? अरे बा कथी? के छियै ललका ड्रेस अब, आ, के छियै? अरे, ये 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 फोटो केना चलि एलै? ई कंप्यूटर के फोटो ई हाँ। झूठ है। हाँ, हम कसम। बनेली। अरे अहाँ हमरा रोम रोम में छी, कसम कहै छी। मजर खसुआ ओ झूठ नहीं बात बुझली ना, आइ दिन से हमरा बिसरिए जो, नहीं तो फूको ने फेंकबो तोरा पर हम। गे आगे करिक भी बाबा घर की तो घर की सारा चेहरा पर करिक भी के नाम नहीं लिखायल। ए हम बुझ गेलियै ई सार अर्जुनमा जे ओहि दिन फोटो घिचलकै, सार दुनू के सेंड कर देने फोटो। बाबू पोल हमर खोलि देलकै, सार पोल खोलि देलकै कि पोल हमर उखाड़े देलकै। यही सार के शरण में जाय पड़तै।